सबसँ पहिले देनिया सम्मानित आदमी के तऽ प्रसाद इएह सब होइ छै, रोटी आ ई कथी छै यौ, खीर, गुड़ वाला खीर आ केरा। देखियौ यौ, प्रसादो एक प्लेट और लऽ लेलकै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइ छै खरना, तऽ चलू पूजावला अङ्गनामे चलै छी आओर देखै छियै की केना भऽ रहल छै पूजा पाठ। हमसब जे दिवालीमे घरके सजबेलियै तऽ ओ सजायले छै एखन तक, मतलब छठिके बादे ओकरा हटायल जेतै। देखियौ पूरा लागै छै दीप जरि रहल रहै, हालाँकि लाइट छै लेकिन बढ़िआँ लाइट लागल छै काकाजी ओतऽ। आओर हम कनि कलरफुल लगेने रहियै, तऽ एखन अहाँके देखियौ एखन तक हमसब हटेलियै या नहि, छठिके बादे हेतै जे ई सजावट हटायल जेतै। देखियौ काफी सुन्दर लागि रहल छै दुनू घर, लेकिन चलू एखन लऽ चलै छी खरनामे। प्रसादे इएह होइ छै ने। प्रसादी दुआरे सब बैसल छै यौ, प्रसादी दुआरे देखियौ ने, प्रसादे एहन छै। हाँ, सब बैसल छै। तोरो मोन होल यौ, तोरो मुँह महाप्रसाद में। हमरा दियाद में केटा भागल नहीं भाई, तू नीक लोग छै, सब अहाँके इंतजार। एकरा देखियौ ने, बम जे नहि पड़ल के मुँह भऽ गेलै। एते आदमी के तऽ नहि कहलकै जे तू नीक लोक छै। ई बड़ नीक लोक छै से हम बौआ, कहाँ ई कहै छी। ई एहन लोक छै जे बहुत ऊपर से आयल छै, ताहि दुआरे सबसँ पहिले देनिया सम्मानित आदमी के। वाह, बड़का भैया के सबसँ पहिले। 35 साल 7 महीना उम्र छनि बड़का भैया के। एहिके प्रसाद इएह सब होइ छै, रोटी आ ई कथी छै यौ, खीर, गुड़ वाला खीर आ केरा। ई भाई प्रसादी गिरबाक नहि चाही। हाँ, प्रसाद कोनो नहि गिरबाक चाही। हाँ बड़का भैया, प्लेट पोखरि में। ककरो ककरो 34 साल में बुद्धि नहि होइ छै। हाँ 34 साल के छै। के बेसी छै, बेसी बढ़ा दी कही। भैया ई कहै कते छौ ओरिजिनल कही तऽ कते छौ? 1888। बहुत पुरान लोग छै, बलजोरी जी रहल છું केना ओकर। देखियौ यौ, प्रसादो एक प्लेट और लऽ लेलकै। चल ना रे भाई, भाई चलू ने प्रसाद खाय ले। ए फोन आबि गेलै, चलू चलू। एक ठाम अहाँके प्रसादी खा लेलियै, आब दोसर ठाम बहुत ठाम जाके रहै छै। प्लेट खेलौं भाई। एहन पेट जरल रहै, डाँव डाँव करै छलै। आब अहाँके दोसर अंगना देखियौ, प्रसाद लऽ जाइ लए ओकर थारी बढ़ाउ तऽ शिवम घर लऽ जाइ लए सेहो आबि गेलैए। प्रसाद लै लए कटोरी लऽ कऽ प्लेट लऽ कऽ लोक सब आयल छै, जिनकर सबके घरके लोक आबि नहि सकै छथिन। हमसब बौआ बौआ खाइ छी, हमरा तऽ पनियो होइए जे आने दऽ दिअ, प्लेट लऽ कऽ किया जायब। पूजा एखन अहाँके कनि समय लगतै, सब इंतजारमे छथि। ओहि घरमे अन्दरमे छथिन काकी। पूजा शुरू भऽ गेल छै, काकी अन्दरमे छथिन। नहि देखियौ सब अहाँके यऽ सब बैसल छथि ओहि लए। आब सबके प्रसाद के इंतजार में छथि। फोन करिए कही प्रणव। सब बैसल ओहि लए। ओतऽ प्लेट में देने रहै हिनकर, सबके दऽ दी पहिले, हम लास्ट में लेब खरना के प्रसाद। बम बम के बेसी कऽ देबै अंकित, ओकरा बड़ मोन लागल रहै छै प्रसाद खाय लए। हँ, दू आदमी ओकरा दऽ दियौ ओकरा। नहीं नहीं है, चले पहले टेस्ट पकड़ते हैं। हाँ और दे, कहे कह के और दे। देखलिए लेलकै ने दोबारा, बिना लेने छोड़ि नहि सकैए के बम ने। बैठ गेल भाईजी, सब प्लेट ले ले अपन ठारे। घसके नहि लेले तऽ आब जो ने, आब कथी। और आइ छै छठि के सँझुका अर्घ, तऽ घाट पर जे जेना हेतै से देखबै छी। फटक्का एक्सपायर भऽ गेलै आब। है कि पिछले दिवाली छठि के हेतै। देखियौ डिब्बा सब हालत खराब भेल छै डिब्बा सब। कहाँ खुजल छौ? सीधा ई दुकाने में जाके लगा हेतै। एकटा खोलि कऽ देखै छियौ। के तो कोई लऽ थोड़े हम हे लऽ तऽ कोई लऽ थोड़े जेतौ। हम लऽ ऐसा अखन नहि लेबै। हैया ई बच्चा के हालत खराब छै। ई घाट के देखियौ, एकरा रंग पेंट सब कऽ देलकै या ई सब पूरा देखै छियै, सुन्दर लागै छै ओना। आओर पोखरि के चारू कात छठि होइ छै पोखरिमे, इम्हरो देख सकै छियै। ई घाट आब धोआयत, साफ सुथरा हैत, अखन गन्दा छै तऽ इहो हेतै। देखियौ हैया इम्हर लाइटके कारबार, लाइट ताइट लगतै रातिमे सुन्दर लागै दुआरे। छठिके घाटके जतेक सुन्दर सजायल जाय ओतेक बढ़िआँ। सब पूरा अहाँके देखै छियै तार बिछा रहल छथि, पूरा लाइटिंग हेतै बढ़िआँसँ बढ़िआँ। आ हमर सबके अपन गाँवके दुर्गे स्थानमे छठि होइ छै तऽ एतहि अहाँके घाट परमानेंटे बनल छै, तऽ घाट बनबऽ नहि पड़ै छै, बस साफ सफाइ। इम्हर देखियौ, इम्हर केला गाछके लगा कऽ एकदम सुन्दरसँ खूब बढ़िआँसँ कऽ देलखिन हेँ। देखै छियै केरा गाछ ओना पूरा रोपेतै, लेकिन अखन देखियौ इम्हर हैया साफ सफाइ चालू, झाड़ू एकदम, झाड़ू पर कम ध्यान छनि आ वीडियो पर बेसी। हँ झाड़ू लगा रहल छथि। वएह एकटा देखियौ उम्हरसँ निकललै बाँस गाड़ि कऽ। हैया देखियौ ई सब अहाँके जतेक काज नहि करत ओतेक डायलॉगे मारत। देखै छियै आने रहै, देखियौ लऽ जो ने रे भाय, कथी मुँह तकै छी, लऽ जो लऽ जो। कोनो सुधार नहि छै एकरा सबमे, सब दिनसँ एहने रहि गेलै। काज करत धीरे धीरे आ गप मारत बेसी। देखै छियै, देखियौ ई घाट हम नीचाँसँ आबिके दुआरे देखेलहुँ हेँ कियाकि तखन देखायल नहि रहै ओतेक नीकसँ कतेक सुन्दर छै से। देखै छियै खूब सुन्दरसँ बनेने छै। आ पोखरिके एकर खासियत छै जे पोखरि हरदम साफ रहै छै, चकचक करै छै। आब इम्हर अहाँके पानि तानि पटबैके प्रक्रिया देखियौ। एतऽ हमरा कनि वॉइस ओवर करऽ पड़ल है कियाकि गाना बजै छै ने चारू कात, कॉपीराइट मारि देतै। एकरा देखियौ तार लऽ कऽ हैया अन्दर पोखरिके अन्दरमे जे किछु किछु गन्दगी छै तकरो साफ सफाइ कयल जा रहल अइ। आ ओकरा देखियौ बच्चा सबके लऽ कऽ हैया ई चेन सिस्टम बाल्टीमे देलखिन भाइजी आ बस उत्कर्ष बाबू लऽ कऽ विदा भऽ गेला ऊपर। इम्हर झाड़ू मारि रहल छथि। इम्हर देखियौ भैयाके हमर रोशन भाइजी लागल छथि साफ सफाइमे, एकदम कजरी तक छोड़ा देथिन आइ। देखै छियै एक एकटा घाटके सफाइ कयल जा रहल एकदम बढ़िआँसँ। उम्हर ओकरा देखियौ ई बदमाशीके जवाब छै, बच्चाके अनेरे उठा कऽ फेकै छै। आओर अहाँके पूरा प्राङ्गण जे छै, पूरा कैम्पस ई पूरा साफ सुथरा कयल जेतै, गन्दगी एकदम नहि रहबाक चाही। हमर सबके डाला सेहो मन्दिरेमे रखा जाइ छै। हैया देखियौ ई चेन सिस्टम छै, देखियौ ई हिनका देलखिन, आब ई हिनका देलखिन, फेर हुए ओ भरेतै ओतऽसँ, फेर ओ आगाँ बढ़तै। देखियौ आगाँ चलि गेलै। ई चेन सिस्टम छै, बाल्टीके एम्हरसँ एम्हरवला चेन सिस्टम। पूरा साफ सफाइमे एकदम सब लागल अइ। आ छठिके घाटपर अहाँके ककरो नहि, सब अहाँके भिड़ जायत, चाहे दिल्ली बम्बइसँ आयल रहए, चाहे गाममे रहैत हुए, चाहे कतहु रहैत हुए, सब लागि कऽ काज करै छै। देखै छियै इएह मारि रहल अइ झाड़ू चमका कऽ एकदम। देखियौ एकरा बच्चाके केरा गाछ एखनो आनि रहल छै कियाकि आओर केरा गाछ सब रोपेतै अखन। ओ तऽ पूरा अहाँके वीडियो जहन हम सँझुका अर्घके देखायब ने, ओहिमे पूरा देखायत। हैया देखियौ एकरा सबके केरा गाछ एखन लऽ जा रहल अइ, पूरा लगायल जेतै, ताहि दुआरे पूरा लगलै हैया। आ दीप देखियौ, ई पूरा अहाँके देखा रहल अइ, ई सबटा दीप छै। एहि सबमे अहाँके दिया दऽ कऽ जरायल जेतै एकदम दीप। देखियौ ई शानदार लागि रहल, सुन्दर लागि रहल छै एकदम। हालाँकि एखनो काज साफ सफाइके चलिए रहल अइ, लेकिन सुन्दर लागि रहल छै। पूरा घाट कम्प्लीट हैत साँझमे, ओ देखैवला रहत। तऽ आब सब चीज देखायब अहाँ सबके सँझुका अर्घके।